बाप रे बाप, कनी और लए लिअ दूध। रह दियौ, सरह दियौ एकरा। आ नहि, आ कनिए से दही लए लिअ। नहि, आब नहि दियौ, भऽ गेलै। आ कनिए लए लिअ। पेट खराब भऽ जायत। कनि हाथी पानि लाउ, हाथ धोअब कनि, धोअब कनि। आ कनिए दही रहि गेल छै। नहि नहि, रह दियौ, रह दियौ, आब भऽ गेल बाप। आ पानि लेबै? हँ, कनि हाथ धोअब। बाप रे बाप, आहा, आ दुनू हाथ से खेना छलौ? नहि नहि, एके हाथे, दुनू हाथे कहूँ खेलकै लो। आ भऽ गेल? भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। आ आब पानिओ तानिओ आब जे पीबै? छै से बिछौन के व्यवस्था करू, सुतब हम। अच्छा ठीक बड़े। आ थारी तारी लऽ जो, थारी तारी। की? आ थारी तारी लऽ जो, खेलको अतिथि देबो बाबा। अतिथि देवो भवा। हाँ, लऽ जा, लऽ जा। तोरे ने शौक लगल छल अतिथि देबो भवा। उठबै ने? हँ। हाँ। हँ, हमरा बड़ ओंघी लगल यऽ। आ चलू, सुता दे छै। अरे ठीक छै, चलू। आ बड़े। हाँ। आई लऽ जो, मेजबान के सुता दी है। अच्छा, लऽ जाइए। आ बढ़िया जगह से बिछौना बिछौना क्या दी है। अच्छा, हेतै। अच्छा जा, आ सुता के कनी हम हरिया। आ बउआ। हाँ। आ सुता के कनी हम हरिया। आ बऊ हे। हाँ। आ देख लहन ना अतिथि का? हाँ, देख लिए अतिथि देवो बाबा के। देख लेलहन ना? देख लेलिए। आ चलब की करबा? आब काल्हि भोरे ओकरा खिया पिया के विदा कर देबै। अच्छा, एके रात के ना हाँ। बात एके छै। रात के बात है। आ चलो, देख ले छियै। अरे बाप रे, एक रत्ती खेलौं कि नहि, एहि पेट मे बेग मारैया। आब राति बिराति और सुति रहलै कि कि यौ घरवारी, सुनै छियै यौ? यौ घरवारी। अरे बाप, कथी होइ छै बुढ़वा के यौ? यौ एम्हर कनि सुनू, बौआ के भेज दियौ। आ कथी भेलै? बाप, हमरा हे दिशा बड़ी कस के लागि गेलिय। हमरा जे छै से कनि एक लोटा पानि दियौ, जाबू उम्हर कनि देखा दिअ रास्ता। एक रत्ती अरे खेलौं कि नहि, आ पेट देखियौ गड़बड़ बुझाइया। आ की भेल? हमरा जे एक लोटा पानि दिअ, दिशा जाबे। बारे, एक रत्ती खेलौं कि नहि, आ पेट तऽ बुझाइया बाटल जाइया। अच्छा, एक रत्ती खाना छलियै ताहि दुआरे बाजे। हाँ। आइ जो कनि एक लोटा पानि लए दही। कनि जल्दी लाउ बौआ। आ बेसी जल्दी अछि? ओ बाप रे बाप, नहि पूछू। आ जब तो जल्दी बाहरे में जाओ, धोतियो टोतियो में क्या देते धोतियो। जल्दी कनि। अब और रे, जल्दी पानि लए के जा, धोतियो टोतियो में भए जेतै तब। बौआ, जगह नहि एलै, हमरा बर्दाश्त नहि होय वाला छौ। यहाँ बैठ रहू ने तऽ। अच्छा, पानि राखि दह एहिठाम। अरे बा, महकै जे छै। हे भेल ने यौ अतिथि जी? भऽ गेलै, भऽ गेलै। राति भेलै। अच्छा, भऽ गेलै, भऽ गेलै। बौआ। हाँ। एम्हर छह? एम्हर छी, एम्हर। ए ए ले कमंडल, चल। आ बौआ। हाँ। आबै छ ने? हाँ, अबैये। उठाबह ने, बेर बिहान भए गेलै, जेतै ने। यौ अतिथि जी। अरे बाप रे बाप, भिनसर भऽ गेलै। हँ, भिनसर भऽ गेलै। अच्छा, आब भने उठा देलह, ओना हम लेट तक सुतै छियै। अच्छा, नहि रोड तोड आइ बेसी करै छै आइ काल्हि। तऽ कहलहुँ कनि नाश्ता पानी सबेर सकाल भऽ जेतै, फेर रौदमे ओते दूरा जेबै केना? बीर बीर छियै। यौ, आब तऽ हम सोचै छियै बौआ के जे मुँह देखै छियै ने, ई अतिथि ला बड हरान करै छल ने, तऽ आब हम सोचै छियै जे 6 महीना रहि के आ बौआ के अतिथि वाला सफाई के ख्वाहिश के पूरा कऽ दैतियै। अच्छा अच्छा, बौआ के सुनता। हँ बाप रे, एकरा तऽ आब हमरा एहन बेदरा के देखै छी। हे जाउ आ सबेर सकाल कनि जे छै से हमरा दतमनि लाबि दिअ आ दू चारिटा गोटी कनि नेने आब, रातिसँ पेट खरापे यऽ। ठीक नहि भेला? नहि, कनि गुड़गुड़ाइते यऽ, आ एगो जे छै से गैसो पास शीशी लऽ लेब। अच्छा अच्छा, ठीक छै। आ जाउ, कनि जल्दी जलखै के व्यवस्था करू ग। अच्छा, ठीक छै। बौआ। हँ। आज चल। चल। आब आब जब तोहर अतिथि तऽ घरे में छौ। आज 6 महीना से बच के खाइ छौ। पूरा खा गेलै सब बेचला तेचला। आज जमीनो डीह बेचना छला, जो पाइ रखना छलहुँ, सबटा खा पी के बराबर क्या देलकौ। अपना और ला तऽ कुछो ने बचलै। आ तोरा कहै छलियै रौ, एते हरान नहि कर। आब केना करबै? कोनो एहन उपाय लगा आ से ओतऽ से अतिथि तोहर भागतौ। हँ, तऽ कोनो लगबैये पड़तै की। आ जब तक नहि लगेबा, आब घरो तरो बेच के खिया दे पड़तौ। ओहो भैंसी बेचऽ पड़तै, जो ओकरा दूध पीबै छलियै सब दिन के। अच्छा ठीक छै, कोनो उपाय तऽ करऽ पड़तौ। हँ, तऽ करऽ ने, की करबह? आ बौआ। हँ। एगो काम कर। कथी? आ बुढ़वा तो ओना भागे वाला नहीं छौ। नहि, थेथर लगै छै, थेथर। हाँ, भागतौ तऽ नहि। नहि भागतऽ। आ दुनू बाप से आ भिनसर में कहब आ जे जाइ छी गाम, साँझ तक घूमने फिरने आबै छी। आ 2 महीना तक नहि अबै। आ ओकरा लगतै अकछ। हँ, दूजे आ दिन दू में चलि तीन जेतै। दिन में जे खाना नहि मिलतै ने ओते का, तऽ औने छै। अपना सब एबे ने करब। एबे ने करबै 2 महीना तक। अपने भागि जेतै। अपने भागि जेतै। अच्छा, आ बौआ। हँ। आब आ सुनै छियै ने? और की भेल? एते लेट के सुतै आ कहलहुँ हँ कि आ अबै छी कनि दुनू बाप के घुमने लोकहा लोकहा बाजार छियै यौ। हँ, कनि सामानो नेपालक सधि कात गेल छै। बला। हँ हँ। हमरो कए दिन से बाजार घूमे के मन होइए, समोसा तमोसा कनि खैतू बाजार मे। नहि, पूजा बड़ी पूजा। बड़ी दूर छै, अहाँ नहि जाउ, अहाँ सुतू, बूढ़ भेलियै। अच्छा, अहाँ चलब, अबै छी तुरंत कोनो सामान लेने, तुरंत चलब, अहाँ दोसर दिन चलब। आ ओने से जे छै ने से 10-20 टा समोसा आ 10-20 टा लिट्टी लऽ लेब। आ कते? 10-20 टा समोसा, सिंघाड़ा आ 10-20 टा लिट्टी। अच्छा। आ हैत तऽ 50 गो कनि चॉप आ कनि कचरी प्याज वाला हेतै गरम तऽ सेहो लऽ लेब। बौआ। हँ। आ सुनै छौ ने? हँ, सुनैये। अच्छा ठीक, आ लिख लिह। आ लिख लेबै, जिलेबी ने ने? जिलेबी लऽ लिह 2 किलो सन, बेसी नहि लिह। अच्छा, हेतै। ठीक छै। अच्छा, आराम करू, खाना ताना बना के राखि देने छी। अरे, ओहि घर मे? और ओहि पचवरिया घर मे है। अच्छा ठीक छै, हम खा लेबै, जाउ, लेकिन मोन राखने रहब। हँ हँ, हेतै हेतै। आ तुरंत आबै छी। अच्छा ठीक छै, ताबे हम आराम करै छी। आ बौआ। हँ। आ जल्दी निकलो। हँ, जल्दी जल्दी। अबै छै ई सब कि नहि? कहलकै एक एक घंटा मे आयब। जे घर तर मे छलै से तऽ खा पी लेलियै, समोसा और लऽ कऽ औतै कि नहि औतै? ओहर ताकै छी पहर ताकै छी, साँझ पड़ि गेलै। बाप रे, आब केना करबै हम? भूखल दुखल काना रहबै? आइ कहुना के जाइ छियै, सुति रहबै। आब जे छै से देखबै कखन आबै छै, नहि आबै छै। अरे बाप रे, भरि राति भऽ गेलै, भरि दिन बीत गेलै, भिनसर भऽ गेलै, अखन तक आओर नहि एलै। कतौ भागि तागि गेलै। हमरा तऽ आब पेटमे बिलाइ कुदैया। केना के हम की करबै? जोहो रातिमे कचका तचका अल्हू तल्हू छलै, सब खा लेलहुँ, आ अखन तलक नहि एलै। बाप रे बाप, हमरा बुझाइया ई आओर भागि गेलै कतौ। आब हमरो जाय पड़तै एहिठामसँ। एहि घरमे आब हम की करबै, नहि करबै? गामे नहि पर जाइ छी। केकर पेड़ा तकै छी एते गौर कऽ के? बाप रे, ई घरवासी दुनू बाप के अखरे एहिठाम हम रहै छी अतिथि बनि के, ओकरा बेटा के शौक पूरा करै छियै, बुझलियै? आ उ से काल्हि गेलै से अखन तक नहि एलै। रातिमे अल्हू तल्हू खा के हम सुतलहुँ हँ। ओ आब जे छै से नहि आयत, ओ दिल्ली चलि गेल। दुनू बाप के दिल्ली चलि गेलै? दुनू बाप जे गेल। अरे देखियौ, भाला जुग संसार नहि छै। एक तऽ एकरा बेटा एते दुलारू, तकर हम सेहनता पूरा करै छलहुँ अतिथि बैठ के, हमरा छोड़ि के चलि गेल। भाला जुग संसार नहि छै आइ काल्हि। भाला करबह तऽ बाबू भूर मे जेबह। की करबै तऽ आब? अच्छा, जाउ हम ने। जाइ छी अपना घर आब। ठीक चलि छै, गेलै जाउ। तऽ जा दह।